हेलो दोस्त, good morning to all my friend. सम्पूर्ण हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार दर्शक भगवान सबके सादर प्रणाम करै छी। हम धीरज कुमार मंडल। हमरा चिन्हते हेबै अपने सब, जे जतेक गोटा हमर ई धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखैत हेबै, अपने सब गोटा हमरा चिन्हैत हेबै। चलू ठीके छै। आइके जे छै से अखनी जे छै से मॉर्निंग टाइममे जे छै से हमर घरके साइडमे खेत जे छै से ओहि खेतमे आयल छी वीडियो बनबैके लागि। तऽ तहिना जे छै से अहाँ सबके देखा रहल छी, भोरे भोर मॉर्निंगके टाइममे धूप जे छै से हमरा चेहरापर डायरेक्ट आबि रहल छै, जे पूरे सुबहके टाइम छियै। तऽ तहिना अपने सबके जे छै से धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलमे स्वागत यऽ। आओर अपने सब जे छै से आइके ब्लॉगमे किछु स्पेशल रहत, यानि कि हम आइ भरि दिनमे हम जे छै से गाममे आयल छी, तऽ गाममे की की करबै, कतऽ कतऽ जेबै, केना केना की की हेतै, से सब हम अहाँ सबके हम अपन एहि धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनलके मार्फत देखायब। तऽ चलिए अपने सब जुड़ल रही धीरज ब्लॉग्सके साथ। छै से हमर जे कैमरा जे पकड़ने छल से ई भगवान लाल छल। आ तहिना जे छै से अहाँ जे ऊपरमे देख रहल छी, हमर काका देखियौ गाछी पर बेल पत्तर तोड़ै छै। देखियौ गाछी पर चढ़ै छै, दशहराके टाइम छियै, बेल पत्तर तोड़ै छै। आब जे छै से तऽ अहाँके जे खेत गेल रहियै वीडियो बनबै लए, खेत बना वीडियो बना कऽ आब जे छै से घर दिसन जा रहल छी। आओर ई घर जे देख रहल छी नयामे बनलै, से हमरे घर छी, नयामे पेंट सेंट भेलै। ना ले अपने ना। देखियो तऽ के आबै छै, देखियो आबै छै, देखियो। जे छै पाछूमे से ई हमर घर छै, बौआ सब खेलै छै। तहिना देखियौ नजर जिधर जिधर। आब जे छै से हम जाइ छी बेलपत्तर तोड़ै लए। नीरज आइ पूजा करतै, नीरजके टाइम छै पूजा करै। देखियौ ओतऽ जे छै से अहाँके बौआ हैया भात खाइ छै, ओकर बौआके मामो खाइ छै। आ ओतऽ नीरज जे छै, माँ हेबे ओतऽ ब्रश करै छै। तऽ कतऽ जेबही आइ? कंकालनी। कंकालनी कथी करै लए? पारा देखबै छै। तोँ जी मेला कथी कथी लेबही मेलामे? कथी कथी लेबही मेलामे? हैं, सने सेटा। लए लिअ अथी, तू मौसी चलि जा, अथी खा लिअ, की कहै छै ओकरा, चाउमिन ताउमिन लए लिअ, चटपटी दुनू गोरा खा लिअ, तब आय अंगना। तऽ अखनी हम टी वी देख रहल छियै। देखियौ, अहाँ सबके देखा रहल छी। टी वी देखै छियै। तहिना बौआ देखियौ, बौआ तऽ सेहो छै, बौआ टी वी देखै छै, टी वी देखै छै। अपने सब जखनी जे देख रहल छियै जे छै से हम आओर लगा जे छै से हमर साथमे अर्जुन, ओतऽ देखै छियै अर्जुन छै। तऽ हमरा आरके जे अचानक प्लान बनि गेलै सखड़ाके माता सखड़ेश्वरीके दर्शन करै लए। हम आओर हमर साथमे अर्जुनो यऽ। अर्जुन देखै छियै ओतऽ कैमरा करै छै। तेना अपने सबके नाइट व्यू लगभग 6 बजेके व्यू जखनी देखा रहल छै अहाँ सबके। देखियौ माता सखड़ेश्वरीके दरबार। अच्छा, तेना छै से देखै छियै अर्जुन साहबके, मालिक साहबके। हमर छियै अर्जुन साहब छै। अखनी अचानक प्लान बनि गेलै, एना एलियै, कामो रहै अर्जुनके, ताहि दुआरे अपने सब अहिना जे छै से धीरज ब्लॉग वीडियो देखैके लागि जुड़ल रही। एही बसंती से आयल छी अखनी हम और अर्जुन। अर्जुन के देख रहल छी अपने। लिए, हाँ, लिए लिए ने, स्टार्ट करू ना वीडियो। जे छै से ब्लॉग वीडियो, आइ के ब्लॉग वीडियो एते समाप्त हैत। अपने सब जुड़ल रही, लागल रही और सब्सक्राइब करें हमारे डेली ब्लॉग वीडियो।